प्रणाम अहाँ सबगोटाके, हम सौरभ मिश्रा। प्रणाम, हम केशव। एबे गाँव गेल छलहुँ हेँ एबे की मतलब हालाँकि रिसेंटली जे किछु दिनसँ जा रहल छी किछु बेरसँ, तऽ जे गाँवमे देखै छलियै पहिले कतहु भी चारि गोटाके बैठ कऽ गपशप करैत, कोनो भी दरवज्जापर चारि लोकनिके बैठ कऽ बूढ़ा बुजुर्गके ताश कहू या फिर कोनो भी चर्चा कहू, हँ से सब आइ काल्हि मतलब बिल्कुले नहि देख रहल छियै। नहि हमरा केओ ओहन चारि गोटा भेटैया जे हम गाँवमे जाकऽ किछु ओहन गप दियै या फिर कोनो ओहन डिंग हटियै, नहि कोनो ओहन तरहके चर्चाके विषय रहै छै, तऽ ओ मतलब नहि लोक छै नहि ओहि टाइपके चर्चा भऽ रहल छै। तऽ उएह सोचलहुँ जे एक बेर अहाँसँ बातचीत होइ एहिपर। हँ तऽ ठीके कहि रहल छी। की छै ने कि जे आब एहि हिसाबक बातचीत नहि भऽ पाबै छै, चाहे दलान या दरवज्जा पर कहियौ जे भी किछु। तऽ जखन अपने सब छोट रही या बच्चा रही या पहिलेके जे बात छै, तऽ अपन सबके चचा बाबा या सीनियर सब जे रहै छलखिन हेँ तऽ दरवज्जा सब पर डिस्कशन होइ छलैया, तऽ कोनो भी टॉपिक पर, कोनो मतलब नहि, कोनो टॉपिक पर। आर अपन सबके की की काज छलै तऽ सिर्फ सुनऽ के। ओहोमे भगा दै छलखिन, भगा दै छलखिन जो पढ़ लिख किछु एहन कऽ कऽ। लेकिन ओहि डिस्कशनके बहुत बड़का महत्व छलै। महत्व ई छलै जे बहुत पैघ लोक सबके चर्चा होइ छलै जे फलना बाबा छलखिन हेँ जे ई केने छथिन, बहुत रङ्गके चर्चा होइ छलै जे कहीं ने कहीं ओ इंस्पिरेशन एंड मोटिवेशनके माध्यम छलैया। बिल्कुल इन्फॉर्मेशन भेटै छलैया, जेना इन्फॉर्मेशन, हँ करेक्ट, इन्फॉर्मेशन भेटै छलैया। आओर कहीं ने कहीं एहन नहि छै जे अखन गड़बड़ भऽ गेल छै, अखनो जे करऽवला छथिन बढ़िआँ कऽ रहल छथिन, लेकिन अपन सबके रूट उएह छै, कहीं ने कहीं उएह देख कऽ अपब्रिंगिंग मतलब पैघ भेल छियै। छैहे, ओ तऽ छैहे। तऽ उएह छलै। आओर शायद एकर खतम होबऽके एकटा वजह इहो छै कि फोन भऽ कऽ सब अपना अपना इंडिविजुअल व्यस्त भऽ गेल छथिन। तऽ कहीं ने कहीं अपन सबके चैनलके इएह मकसद अइ या हमर इएह थॉट अइ कि पीछा इएह जे एहि चीजके यूट्यूबपर आनि कऽ आओर सभक बीचमे आनल जाय, आओर जे भी केओ एहिसँ जुड़ऽ चाहै छथिन से जुड़ि सकै छथि, ओ अपन आइडिया दऽ सकै छथिन, अपन जे भी किछु मोन होइन कमेंटमे होइन, इंस्टाग्राम what ever, जतऽ भी कतहु एहन कोनो दिक्कत होइन, Instagram, WhatsApp, Facebook, YouTube comments, कतहु भी आउ अपन बारेमे किछु अपन सजेशन दऽ सकै छथिन। आउ अहूँ सब जुड़ू सब गोटे, हमर सबटा डिटेल्स हमसब डिस्क्रिप्शनमे डालि देब, ओहिपर अहाँके जे भी कोनो तरहके सजेशंस हुए या हमरा सबसँ कोनो भी गलती भेल हुए तऽ ओहि चीजके सुधारऽके एकटा मौका दिअ, ओहिके विचार दिअ, ताकि हमसब एकटा अपना सबके जे बैसार छलै ओहिके एकटा माध्यमसँ हमसब एकटा बनाबी किछु जे हँ चलू एक दोसरसँ जुड़ऽके, एक दोसरके बारेमे नॉलेज लेबऽके, जानऽके एकटा अथी बनाबी। आओर मेन छै, मेन मकसद अपन सबके ई अछि जे कनि मनि शिक्षा ग्रहण केने छी तऽ एक सही शिक्षित समाज केना विकास कयल जाय। आओर कहानी एते तक नहि रुकतै, जहन कऽ रहल छी तऽ बहुत एहन टॉपिक छै अपन समाजमे जाहिके बारेमे चर्चा भेनाइ बहुत जरूरी भऽ गेल छै। तऽ ओहिपर बात करब आओर कोशिश करब जे अहाँ सबके बढ़िआँ लगतनि, हिनका सबके बढ़िआँ लगतनि। तऽ चलू अगला वीडियोमे मिलै छी आओर बहुत जल्दी मिलै छी, तब तकके लेल प्रणाम। अहाँ सब अपन ध्यान राखू, धन्यवाद।